जाइ छियै? कतौ जाइ छियै? तोरा से कोनो मतलब ह? कोनो काम ह? टोकनाइ जरूरी रहै छौ हर चीज में? हे, तऽ टोकि देली तऽ कथी भऽ गेल? कहे टोकबे तू? कहू ने, कतऽ जाइ छी अकेले? नहि जाउ ने अकेले, बात बुझू ने। ए, तू कभी जाय ला तऽ हम जेबै, नहीं कभी जाय लागी तऽ नहीं जेबै। आँय, तोरा पूछ के जाइयो हम? ये एना कैला बोली छी? टोल समाज के आदमी जे सुनतै तऽ कथी कहत? खाली हरसतो रे ते रे ते करैत रहै छी। आइ ई बढ़िआँ लागत अहाँके? कम से कम कनिको तऽ इज्जत के बारे में सोचू ना। हे, इज्जत के बारे में ओकरा लागी सोचे पड़े है जकरा इज्जत रहे। तोरा इज्जत हो जे तोरा इज्जत के बारे में सोचिया? हे, हम अहाँके हाथ जोड़ के गोर लगी छी, एना नहीं बोलू। अभी दिन समय खराब है। अहाँके कतहु जाइके हबो, कुछो लैके हबो तऽ हमरा कहू ने, हम आनि के देब। एना मनमर्जी नहीं करू अहाँ। हम करबै मनमर्जी, बुझली ही नहीं? हम तोरा अपन घर वाला समझै छियो और नहीं जीवन में कहियो समझाबो। तै के लागी हम कतौ जाइ छियै ना तऽ रोक टोक हमरा नहीं कर। हमरा जतऽ मन ततऽ घूमै लए जेबै, जतऽ मन तऽ जकरा साथ होतै ओकरा साथ घूमै लए जेबै। एको बेर जे टांग मारेली ना तऽ हमरा से बुरा इंसान नहीं। जब अहाँके हम पसन्दे नहीं रही तऽ हमरा जोरे अहाँ कैला बियाह कैली? आँय, नहीं करती ने। तऽ हमर मजबूरी छलै जे तोरा सन बेकार इंसान से हम बियाह केलिए। हमर मर्जी रहती ने तऽ नहीं करती। भौजी, कैला ते झगड़ा के लड़ाई होया? कथी कहै छी बौआ, जहिया से घर में बियाह कऽ के एली ना तहिया से बंठा के हमरा झेलऽ पड़ैया। कतौ जाइ छी ना तऽ चट सिना रास्ता रोकि दै, बिला जकाँ रास्ता काटि दै है। हो भैया हो, कथी ला ओते तू रोक टोक करे छ? जा दे ना भौजी के, कहूँ मार्केट के कोनो काम होते तब। अरे सार, हमर घर वाली तऽ हम नहीं रोक टोक करबे तऽ तू करबी? आँय, तू कोन के घर वाली? कतऽ के घर वाली? आँय, हम तोरा अपन घर वाला समझाबे ने करै छौ तऽ तू अपन घर वाली केना समझै छी हमरा? चलू डोका चलू, फालतू इंसान से मुँहे लगनाइ बेकार है, बानर मुँह वाला कहीं का। चलू। बाप रे बाप, ई तऽ बाते नहीं बुझी। हे भगवान, एहि समय पर हम ही छी ने ताहि पर हम बर्दाश्त कऽ के रहल छी। दोसर छोरा मर्दबा रहिते ने तऽ फांसी लागि के मरि जीते। हमरा नजर के सोजा में दोसर छोरा के हाथ पकड़ के जाए। हे भगवान, कैला तू एहन दिन देखबी छा से कह तऽ। मन करैये गाम वाली सा, मन करैये गाम वाली सा काली तो विवाह, मुदा डर लगैये। ई गाम वाली से कोली तो बिया, बाप रे बाप, कई बेर जाके प्रपोज कर देलियै, मुदा एक सौ पैकेट नहीं करै छै हमर प्यार। रे जुआरे में हमर घर वाली देहांत भऽ गेलै, तहिए से हम गाम वाली के ऊपर लट्टू छी। चाहै छी हम ओकरा से विवाह कऽ कऽ आ हम स्वर्ग में जाय, मुदा हमर प्यार के ओ स्वीकार ही नहीं करै छै। हे भगवान सीताराम सीताराम, करिते करिते तऽ हमरा गए सुनै। हो बाबा, प्रणाम, केना छा? है तोरी, रे हम बाबा छी, रे हम बाबा छी कि पंडा छी रे तोरी क्या? उहे बबे कहबो ने, हम कहाँ तोरा माथा पर लिखायल छौ कि तो पंडा छा। ए बाबा, हम नहीं छी। अखन हम ए कहै के छौ तो हमरा काका क, काका क या या भैया क। रे तोरी के, हम बाबा भऽ गेली रे? तू हमरा जे कहबा कह ने, हम उएह कहबो। या पंडाजी भैया कह कह या बाबा कह कह, हम उएह कहबो। देखो ने, हमरा बहिन के नसीब बहुते फूटल है। कतू सब ई शादी विवाह देख लागी ने तऽ कतू नहीं होई बियाह। कनिका देख दैत हो। हमर काम वएह छै, वएह छै। हाँ, देख बाबा। लाओ बचिया हाथ। ओ ये रे, ट्रैक्टर वाला जे रे तो भगले रे, मुदा कनि दिन पहिले एगो छौड़ा जे रे लव लव प्रेम करै छलौ। हाँ हो बाबा, केना नीक हेतै एकर, केना घर बसतै ने, से कनिका हमरा आरके कहितऽ तऽ नीक होइतै। बड़ा परेशान ने छियो बाबा हम। टेंशन रे, परेशानी कोन बात के? हमरा आला तू अइले, सब समाधान भऽ जेतौ। ये कोई ले कहलको ग तोरे नाम, तै दुआरे तोरा ले लियो ग। 25,000 रुपया बुआ तोरा लगतौ, हाँ, आ सब ठीक कर देबो हम। पैसा जते लगो, पैसा ला नहीं टेंशन ला। हमर एकर नहीं, हमरा बहिन के घर बैस जाए, हम वएह सोचे छियै। ओ बैस गेलै, बैस गेलै रे। तू हमरा लग अइले आ हम समस्या समस्या के समाधान कऽ देलियौ, कऽ देलियौ। एडवांस आधा दऽ दे बौआ, आ काम भेला के बाद आधा दऽ दिहे। काम भऽ जेतै ने बाबा हौ? अरे फेर तू बाबा हमरा तोरी के। भैया हौ, भैया भैया भैया। हाँ। काम तऽ भऽ जेतै ने? हाँ, केना नहीं होते रे, हमर कामे छिबा, पैसा तू आधा दही ने एडवांस। हो भैया हौ, एन्नी किनका ताक न, हमरा से किनका बात कर न तू। तोरे सने बात करै छी रे हम। कथी कहलियो कैसे था छ? हम साँझ ने अबै छियो अकेले ने। रे भाई बुझे पंडा पर तू शक करै छ रे, जकरा घर वाला घर वाली में जे टूटा टूटी रहै छै से हम जोड़ि दै छियै, जोड़ल रहै छै तऽ हम तोड़ि दै छियै रे। साउस पुतहु के झगड़ा हम मिला दै छियै, ससुर पुतहु में झगड़ा होइ छै मिला दै छियै रे। तू ढौआ लाना तोड़ी के रे, हमर कामे हाथ। आ देख देख न, हम साँझ ने पैसा लऽ कऽ अबै छियो, आधा पैसा, आ फिर हम जाइ छियो होतै। ठीक छै, ठीक छै, जाना जाना। ले चल। यहाँ लेकिन गाम वाली से कम नहीं छै। आइए भौजी। हाँ। अहाँके घर वाला हमरा देख के तऽ केला जरैत रहैया? कोइला जरे से बात अहाँके नहीं था या? न। ओ कोरहिबा बुझे है ए दुनू के चक्कर चली है, तै लागी जहाँ हमरा अंगना घरे जाइ छै ना तो कोर फुटा के छाती फाटे है। छाती फाटते फाटते कहियो मरि जेतै, अंतिम संस्कार कऽ के जरा उरा के आराम से अपना दुनू ए समझ कर रहब। ये सही बात कहै छियै, हमरो प्लानिंग ये है रहे। आ एगो बात कहू तऽ? हाँ। ई अहाँ जे धिया पुता जकाँ जे हाफ पेंट पिन्ह के हमरा जरे जरे घूमऽ लागी जाइ छियै, लाज नहि लागैया? ई छलै पेंट ये भौजी, एगो पेंट छलै से हम मुँह काटि देलकै, तऽ यहाँ हाफे पेंट धरफड़ धरफड़ में पेन के चलि एलियै। अच्छा ठीक है, मूसा काटि देलक ने अहाँके पेंट, अहाँ चिंता नहि करू, चलू ने मार्केट, हम अहाँके दूगो पेंट कीन दै छी। आइए भौजी। हाँ। अपना सब मार्केट जेबै तऽ हमरा कथी सब खिएबै? ये बौआ, अपना दुनू के मार्केट जेबै ने तऽ सबसँ पहिला नवरंग रेस्टोरेंट जेबै, ओहिमे के मटका मक मासु खाइ, मटन वाला बड़ा टेस्टी रहे है, मजा आ जात खा के। ठीक है। ई तऽ बिजली भौजी है आ डोका एकरा गर्दन पर हाथ धऽ कऽ घूरे है, एकरा दुनू के तऽ कुछ न कुछ गड़बड़ है। रुक आइ हो पोठिया भैया, रुक त, जब घर वाली नहीं समझ तऽ केला बियाह केलह ग? देख देख छौरी, हमरा माथा अगाड़िए से गरम है, तोरा कथी भेलो? हमर घर वाले अब तोरा कथी केलकौ से कह न। आइ हो भौजी, जब बाजार ने घूरे छ डोका जरे गर्दन पर गर्दन हाथ धऽ कऽ, तोरा बड़ नीक लगै छौ। तू देख लेली आय, नहीं कोनो बात, जो जो ना जो तू घरे जो। आरो तोरी मौगी नाम हंसा के दऽ दे, हम ही बुझी चली थी सार धोखा जोरे फसल, लेकिन आप सरेआम चौक पर जाए घूम, बाजार में जाए घूम, कंठ पर कंठ हाथ पर हाथ दऽ के सार कोई देखबो करते होते तऽ कथी कहते होते हमरा? तऽ आब कतौ के ई मौगी नहीं छोड़लक, की करू नहीं करू कुछ समझ में नहीं अभी, अब मन करी अब। रे देखिए, हम गाम वाली से फोन लगा के केना छै, एक बेर बोली सुनि ली तो। हम जाइ छै, जाइ छै फोन। दे तोड़ी रे, उठान उठान। हेलो, रे एकर पुतहुआ फोन उठा लेलकै। बाप रे बाप, की करू? हम आप में फोन किया है कंपनी तरफ से, आपका मोबाइल में रिचार्ज खत्म हो गया है, आप रिचार्ज नहीं कराएंगे तो ब्लॉक हो जाएगा सिम। बाप रे रे, गाइरो सुनि लेलहुँ हम, दिने खराब छै आइ। गाम वाली रे कहिया हमरा जाल में फंसतै आइ कौन रे? हम एहने रहब रंडवा के जिंदगी कहत, ई पंडा के पंडा करैत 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 करैत। पैसा तऽ बहुत यऽ, लेकिन गाम वाली जे हमरा से बियाह कली तऽ हम तैर जेतहुँ।